ये दिन के यार हां एते नीक तरुआ बनैली ना अहाँ, मन खुश भ गेलै। बाप रे बाप, बहुत टेस्टी में है ना। हां टेस्टी बनत बेसी तऽ बनाउ बुझलियै, दिनो में खेबै हम। दिनो में खैबै होतै, 2 बाजी खेबै तब ने मन भरतै। हां आइ माय सिखा देलक अहाँके ये एते नीक बनाबला। हां लेकिन कोबी के बचका जगह लोग है या मोट मोट। हमरे जका हमर तरुओ है। वाह ई त आरो एक नंबर कॉमेडियन है। कहते आगे मौसम केहन भ गेलै, एहन मौसम में काम धंधा करे साफे निमन नहीं लोग। अपन बैठल रहू, बैठल बैठल कोई खाइ ला बना के देला। हां सुनै छी कथी ये गाछ सठि गेलै, पाइ आनु त जाइ छी भरबा। गैस पकड़ दे के चूल्ही पर जते बनवाला जरना न है। एने सुन, चिपरे जा पाय त कहियो ने छे से चिपरी के जोड़ ले, ओइ पर खाना बना, हाथ पैर सेक, हमहु सेक ले। रे कोरहीबा कहाँ के तोरा एक रति ध्यान हौ? कोरहीबा नहीं तन पबनियो दिन ने हम तरस जाइ छी कोनो चीज खाय लागी तरुआ भगरुआ। गे केहन बात बजै छे गाय, तरुआ खा के के देखै छे धनिक भ गेलै या। आइ सब के घर में होतै तरुआ तरकारी सब बनत, आ हमरा घर में कुछो न है। जरूरी नहीं है तरुआ खाय के। देखी ई अपना सब के भात क ले, आ मार के पसबिहे न, मार के ओहि न रहते, मार से शक्ति भेटै है एकदम दम। खीर बनेबी हम मार ध के। ओके ओके अलग टेटी जका बजै छै, कनिका नून खसा देबी त मार सटका होतू। नून ध के? हां। अच्छा तो बनोगा न, बनोगा न। केना बात बजे हे, हमरा पेट ला ने झाँक, हम अकेले पेट है कतौ पालि लेबी, अपना ला झाँक। हां जखने तखने साँझ के मार जूता से रखै छी। लीवर चट्टा छे, दोसरो घर जाके मांग मांग। हां गाय लीवर चटिया तो कत देखले हमरा गाय, कत देखले हमरा, सब दिन झगड़ा क के हमरा फैला दै छे। आय मौसम खराब है, हम काम नै करै छी, निकम्मा छी ओहि दुआरे ना। हां त निकम्मा छी त कई गो भाई बाप के ढौआ हम ल लेलियै, वा बाते बात में गोली मारऽ लगै छे। हम देख कैला बजर नहीं गिर पड़ता, बजर खसुआ कहाँ के जर। हम एहन भ जाइ छी किछु कहै के लेल, हमरा पेट ला तो कैला सोचै छे, अकेले पेट कुत्ता पालि लही से ओते सोच के तो रह, हठो घड़ी खाली लड़ाइ दंगा करैत रहतू। आब हमरा कुछो नहीं, केकरो ला ने कमाइबे ने करबे, हमरा कोन जरूरी कमाइ के। आइ घुमा फिरब संसार बारी टाके, दुनिया बारी टाके, समाज बारी टाके। लड़ुआ बे नु करे तरो, नु करे तरो। या हम केकरो घरे छिपा छिपा कोन छिपा ओ तो उला मत छी। या केओ का बदनामी के डर से डराइ छी। कथी भेलै भौजी, खाना बनि गेल? नहीं बनते है, बनते है। बड़ चिकन है यहाँ सब के अपन सिस्टम में समय समय पर अपन खाना बनैली खैली। दुनिया में कथी है भौजी, के ल के जाय है के ल के अबै है, सब चीज दुनिया पर है। हाँ यहाँ पहले खा लेलियै, भूख लागल छलै ना त खा लेली, कहली कमे है पहिले खा लै छै, कमे है के। आ दियादनी आयल त कनि सुख त भोगऽ पड़लै ना, ताहि दुआरे ओकरे हाथ के है। नहीं नहीं नीक बनबै है, लेकिन नहीं नीक बनबै है। नहीं हमरा नहीं होई बनबै, नहीं एकरा होबे देखू ना नून तते ध देने से खाय के मन नहीं करे। केना हम बुझबै, कमते एको दिन सिखा देतियै ना तब ना बुझतियै, कहाँ हेतै कर रखने। से बात नहीं है, बेसी तो रहती ना तो हम सोचली पूरा गौवा के बांट देते, लेकिन नहीं है ई है ना दिमाग ने एकरा कमी इतनी अलुची रहल। केना बुझबै, सिखबै तब ना, सिखा देब तब ना बुझबै। नहीं नहीं नीक चीज रहती तो सिखाइयो देती, खराब चीज केना सिखैयै। देखियो देखियो ये कहियो काल का एक दोसर के जे खियाबे खराबो सामान त धीरे धीरे बुझतै कते हमें टैलेंटी बढ़ल, आ तब यहाँ बढ़िया बनबऽ लगबै त नाम जस होई, त खराब होय त हम ने कतौ बजबै कोनो। नहीं नहीं से बात नहीं, खराब होय ना त अपन हम सब खा लेबै, कोनो बात नहीं, दोसर के नहीं खियाब। बेकार में काल के दिन में कोनो बात कहि देत, नाम बदनाम नहीं करऽ चाहे। कहती सब नहीं चिकन खाना खाई तो ये हम केकरो ने कर। देखियो ना ओकरा घर के खेलिए सीधा घर के त केकरो लग बजलिए कोनो बात हैं कथि चलै छै। खीर रहे बनौने, आ खीर ने चीनी देनाइ बिसरि गेलै, त समय ने कहै है से बनौने रहै त हम केकरो नहीं कहै। अभी त हमरा कहलिए ताहि दुआरे हम कहै छी अहाँके जे खियाब त अहाँ दोसर जब बजब, खराब चीज नहीं खाउ, गोर लागै छी। जा ये उल्टाउ ना जरैया, हां पलट पलट। हां ऊपर ओते आबै है। एगो बात कह देखा में ललितगर बनबी। हां देखो में मात्र है कहे ना बाहर से ठीक अंदर से खराब से है कि खाई में केहनो नहीं है। तो अच्छा झुमकी तू खेली है? हां खेली नहीं बढ़िया बनल है एकदम खराब है। ये बोला खुशी तोरे बात खुश सुन तोरा नहीं तू खराब नहीं खा। नहीं नहीं छोड़ दियो सब परुआ सुगा सब ही है। हां नाम जे ओते कहलियो त ओकरा नहीं तो हमरा के नाम खेबी कुछ को नहीं करो है। ओइ साइड के धऽ लेल के लाउ ना कनिका हम उल्टा दै छियै। नहीं उल्टा लेबे ठीक है अपने से उल्टा लेबे ठीक है। कोन काम से आइलिया कोना? हां नहीं कुछ एहिना आइलिया घुमैत फिरैत कहलिया देखै छियै यहाँ सबके घर ने की केना है आ मौसम सेहो छलैया कनिका ठंडी कोइ त कने जाइ छी चूल्ही पर खाना बनै कनिका आइए तापि लेब तै दुआरे। खाना खा लेने हेबै ना? हां एते देर भ गेलै खाना त खा लेने हेबै। हां कनिका खेलियै या कनिका कनिका भूख रखलो छियै। आ दिन में खाएब दिन में जे बेरहटिया होय भात दाल तो होबे होतै खा लेब ना। एको राति नाक पर माछी नहीं बैठल फोन ठाम के यातनी गई my गई कोढ़ीबा अखन तक ला नहीं एलियै। आई जत्ता होतै तत्ता से जडंगैबी कोढ़ीबा के आबद ये नून है बेसी त कनिका बेसन धका। आइ हो भैया कखनी एलो हमरा भैया? बड़ी काल से छियौ बैठल। एगो बात कहिया? कथी? तोरा घरे बहुते तरुआ बघरुआ सब बनल। खाना हैं? हां ला दे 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 ना खा लै छी। रुका दै छियो कनिका बेसी तरुआ धका बनै है। खाय के मन नहीं छल लेकिन तरुआ देखलियो है ना तरुआ देखलियो तै पर मन भ गेल केहन छोटकी बनबै है खेनाइ पिनाइ। कहले एहने नहीं बनबै ये अंसा खा के आइल है आई बात बुझू न खा। सुनू ना हे कनिके भात दिया ही आ परसन में जे मांगबो से दी है अखरे अपना घर से खइले से पेट तो दर्द करे लगते ना। खराब बनल है ई नहीं नीक नहीं बनेने है दवाइयो खा लै छी। बात बुझू ना नून नीक बनाओ दोसर के देबे त दोसर ल जाय क कहि देत। ला दे दे दर दुनिया में एगो हमरा यनसा बहिन कतौ जाइ छियै त कहे भैया हमरा से बड माया प्रेम है तोरा बियाह में बुझलै यनसा। हां बहुते खटि दे। हां यल्लू के तरुआ सब जे बनेने छलैया देख लै छियै छोटकी आ केहन बनबै तो हमरा बड़ मानै छै। अते तरुआ खा लेबो? निया खा लेबे के परसन मांगबो त बादो नै दी है ओइला ने कोनो बात है। दालि कनिका दऽ दे ओना केना घोटत। ये ढिमकी बुझलियै कोई कोई आदमी एते निर्लज होय है कि कहियै होबे करी है की। नहीं नहीं अहाँ के नहीं कहै छियै। कोई कोई आदमी भ जाइ हन भौजी यै हमरो गाँव ने दू तीन आदमी बड़ निर्लज। दालि कनि चकगरे दलगर बनेला से सिखलियै कनि कनि चकगर कनि बढ़िया देबै एहन हमरा नहीं बनबै। कोई कोई आदमी सब त एहन होय है लाज पचल आदमी सब अपना घर में खाए ला कुछ ना दोसर के घर में फरमाइश करे। हां जुड़ल ना यार बाहर में आके जुड़ल। आ यहाँ कहै छियै शिवा बहू के देखै छियै गय दैया ओकरो वेहे छिच्छा है अपना घर में बहिन गय कुछो नहीं करत आ दोसर घर में परस परस के खो। कते त हमरे गांव में है यार से पड़ोस में पता है हम निर्लज छी लेकिन जतायत नहीं दोसर के सामने में बुझलियै तिहन तेहन महा निर्लज। खा भैया कथि लेबो? आरो खाउ ने हे अहीं के लागी बनेने छी हम जानै छलियै अहाँ आएब आ खाएब। भंटा के तरुआ आ आलू के दूगो आरो धऽ दे। खा भैया खा। कई दिन से नहीं खेना चलो भैया आओ। खाइ छियै बड़ चिकन हो अस्थिर से खाना आरो है। बाप रे बाप राक्षस जकाँ खाए बुझाइ सबे निटा देते हमरा लगे नहीं छोड़ते पता चले दिनों में खेबै ई राक्षस से लेल आब कते होते नहीं भेलै। बहन गय। हां भैया भंटा के तरुआ हाँ। कोबी के आ दूगो आलू के दऽ दे। हां दै छी। बड़ चिकन बनबै हाथ बैठल नहीं है अखनी बढ़िया से बनैते भौजी त सीख लेते ई हो। कनिका घुसकू त भौजी। हम ही घुसकू इमर पकड़ छी एते तरै छी त नहीं बुझै छी बात। त कहियो काल चलि आबी खा लेते त की भऽ गेल। चाही। ए ए एक मिनट पूरा कत ल दै छी कमे देबै छोड़ दिउ न छोड़ न छोड़ ले दू गो देबै छोड़ छोड़ न भौजी हैया आय लग गेल बड़ चिकन बनैने है अखन भंटा के हां एगो कोबी के हां अरे लेबो नहीं आ खैबो त लेबो लू अखनी नहीं आप करा त सब धो दू ओकर हिस्सा कटि गेली अब एकरा नहीं देब। हां नहीं देब खा दे निकाले सब खा खा दे तखन शुरुआते है अगर हम बढ़िया से चिनै छियै सब खा जतै तो अपना सब कते खइबे आ ओकरे बाप के मूरी भौजी आय अभी बर्दाश्त करू लड्डू भैया के जाय दिया तब अंशा दीदी के जब कोई थूर बढ़िया तो छोड़बी नहीं। हां ये अभी अदानी महादानी है पूरा खिया दे अपना लागी हेबे नहीं करे आ दूसर के बांटा जाए वो में एहन राक्षस आदमी के अरे यार नहीं गई भग छट कोरही बा कहाँ के तू जब कुत्ता जका घूम घूम के पेट पाले छी आ घर में नहीं गाछ नहीं कुछ I लाइव के मन से खाइ छी हैं फूसे छी अपना एना कर एगो तरुआ तहु खाई ना बड़ चिकन बनै हां एहि सब के लागी बनैने छी हम आओ खाओ। हम त कहै हमर घरे अहाँ अपन नाम में कहलु ना कैला हमर नाम में देने छियै या एकरा कुछ कहू ना हमरा कैला कहै उ छी त निर्लज है बुझलियै अहाँ केहन छियै जे भेजै छी खाली दोसर के घर में कुत्ता कहाँ के तोरा वजह से अभी त हमरा बात सुन पड़ी हवा। एते महंगाई के जमाना में 400 रुपया किलो है तेल आलू है 60 रुपया किलो आ बेसन है कते 200 रुपया किलो भ गेलै आ एते मुश्किल से हम सब केना केना बना के खाइ छी आ ओइ पे राक्षस चलि अबी है ओ एक दूटा ना भा पूरा एते भर के खेतै कत से चलतै ये कोढ़ीबा तू घोट ना तोरा सब लाज लगबे नहीं करी हौ लाज धाकू के मिटा गेल ओने लोग के घर खाइ छ ठूस छ खून से फोड़े में त हम फोड़ देब कोढ़ीबा के कहू त ओते आराम से कहलियै आब या बहिन आइला कहलक खा ला भैया से एगो खा लेलियै आ तै ला यहाँ से पूरे दुनिया के कहै छी हम कहाँ भिखमंगा छी हम दलिदर छी ये हम नहीं सोचू तखनी से मुँह कान चमकाबै छी हम नहीं जानै छी से बुझै छियै। हां त जानै छी त कैला छियै लाज पचल न बाजे का ये दिन से हम यहाँ के अंगना एहन कतौ बात भेलै ये दार के दार परेशानी के एगो घर लोग के होइ है आ ये ना नहीं होइ है बुझलाई कि ना कथी करै छियै एहने तरुआ के लागी ग एहने तरुआ के लागी हम नहीं खैबे जो नहीं हमरा खाइ के कैला द दै छी ओकरा कोनो चीज हम देलियै कि वो अपने उठल गए जबरदस्ती ल जाइत रही हम सब परेशान भ गेल छी कह दे छी अपन घर वाला के बांध के राखू नहीं तो हम सब ई गांव छोड़ के चल जाए परेशान भ गेल छी किया न गेलै कोन रंग के परचटा भ गेलै जाय छी आई घर खून से थुरबै हम कोढ़ीबा के आप थुरे के कथी करबै ये हमरा टेंशन है महामारी कुछ खाओ के मन रहे त नहीं मंगबै छी सारा दुआ के सेंट चला त आब के जबरदस्ती खा के चल जाइए तै दुआरे घरबो नहीं कर छी देखियो त केन केन पड़ोसिया सब रहे। भौजी आय चल ओए ए की बात आय की बात सब चीज बेल्टा के साथ बढ़ते जगह जाय छी भौजी पता है लडुआ के हन है पर चट्टा तो केना खा ले ना खाइबा खाइ जाय छी आठ हुरे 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 भौजी मारू तोरा तो my God आई के तोरा हम कुछो खाइला नहीं देबो निकल त से तोहर भाग खत्म जो जो ओकरे घरे जो ओकरे घरे खाइया हो तो ना भैया अरे भैया बड़ भैया वाली बोनी निकल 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 कनी द दू ना भौजी हम भूख लागल मुंह में घुसा दू बेसी खाइ हब निकल गेले मारू मोनर झटिया कहीं के आ तोरा हम खाइला दै छियौ मुहे हुराठ नहीं देले बांस त नहीं अपनो खैते या दोसर जल्दी खा लो नहीं तो फेनो चल आ झुमकी